एक निर्दयी माँ जिन्होंने अपने तीन तीन बच्चों को कुल्हाड़ी से पांग दिए हैं। तऽ दुनू लड़का के बघारा में लऽ के हमरा पोता सबके खंडा चला रहल है दुनू पिट्ठी। ठंडा चलाबे हाँ, छलै। पिट्ठी पर दुनू बौआ के ले सुतै ने आ दुनू के लात देने एके बेर दुनू के। दुनू के एके साथ में? एके साथ दुनू के पिट्ठी पर कानून एना के लात धैने हमर पोती जे कहि रहल है। अच्छा। आ दुनू के एना एना अंधुन खंडा चलाबे गरासा। पोती एना के धुक लागे देखलकै तऽ ओकरो खेटे लगलै। ओकरो? हाँ, तऽ पोती कहलकै गे माय गे मम्मी गे मम्मी गोर लगै छियौ, भाई सबके काटि देले तऽ काटि देले, हमरा छोड़ि दे। तऽ बच्चा चिल्लाइत हेतै। हाँ, तऽ बौआ पर जे खेटे लगलै कि नहि, अच्छा। तऽ बौआ जाके ओ हमरा दूरा से ओकर रोड पर जे भगलै बौआ चिचियाइते। चिचियाइत हाँ, ओ भगलै। बेटी चिचियाइते भगलै कि चट से ओकर झोटा पकड़ि के पटकि देलकै। खंडा एना के लेनी आ वाह। बौआ के सीधे चुरकी पकड़ि के पटकि देलकै रोड पर। हाँ। आ मारलकै गरासा देख। एक बेटा जो मझला है, जो मात्र 3 साल का है, उनका जो है सो दर्दनाक मौत घटना स्थल पर ही हो जाता है। तो वहीं मात्र 4 से 5 महीना का एक मासूम जो आज जिंदगी और मौत से जूझ रहा है। तो वहीं बड़ी बेटी जो है 5 साल की है, उनकी हालात अभी इलाज के बाद थोड़ा ठीक हुआ है। आपने ऐसा कभी नहीं सुना होगा कि अपने ही माँ ने अपने ही बेटे को कत्ल किया हो, लेकिन ऐसा मामला सीतामढ़ी जिला के चरौत थाना अंतर्गत बलसा गांव से आई है। एक कलयुगी माँ किस प्रकार से अपने ही बेटे को बलि दे दी है, ये शर्मसार करने वाली घटना है। कतऽ घर भेल? बलसा। बलसा चरौत प्रखंड में छै। हाँ, चरौत प्रखंड। घटना केना भेलै ये? घटना भेलै से हम नहि रहियै घरे, हम नैहरा गेल रहियै। कते दिन के, माने कहिया के घटना छै? नहि, 4 दिन से तऽ हम हॉस्पिटले में भर्ती हाँ, छी। तऽ ओहि दिन एलियै ने? हम ओहि दिन एलियै अच्छा, हॉस्पिटल। हाँ। तब ओहि दिन हम नैहरा रही आ तब हमर बेटा या हमर ससुर चलि गेल रहै खेत में पानी छोड़े। अच्छा। ओहे टारि के देलकै, बौआ सबके नहा देलकै, तेल सब औंस देलकै, कान दालि भात आलू के चोखा बनलकै, खलकै, खा के आ तब बौआ सबके नहा के तेल औंस के आ तब से बौआ हमरा बेटा के कहलकै से चलि जाओ खेत में पानी छोड़े बाबा जरे। तऽ हमर बेटा कहलकै से कमे पानी छोड़े के, से हम नहि जेबै, से बाबे पड़तै। नहि, नहि, के अकेले कहलकै? ओ कनिया कहै हमरा बेटा के। कनिया कहै छी ओकरा? आब हाँ। कनिया के रूप छै उ? तऽ उएह कहलकै से पानी छोड़े जाओ खेत पर। हमर अपना घर वाला कहलकै? हाँ, तऽ अच्छा। हमर बौआ गेल गेल पानी छोड़े, हमर पोता जे हवे 3 साल के रहे, से अच्छा। कहलक कि बाबा पापा हो हमहूँ जायब। 3 साल वाला बच्चा कहलकै जेकरा जेकर मौत भऽ गेलै। से बच्चा कहै अरे पापा हो से हमहूँ जायब ककुरा पार खेत देखे। हमर बौआ कहलकै कि से हाँ चलिहा, गाड़ी पर बड़ लालच छल गाड़ी के। अच्छा, कोन गाड़ी छै? मोटरसाइकिल। मोटरसाइकिल पर, हाँ। हाँ। तऽ कहलकै पापा हो हमहूँ जायब ककुरा पार खेत देखे। अच्छा, अच्छा। तब कनिया कहै तू नहि जो खेत देखे। ओकर माय कहै? हाँ, से तू नहि जो खेत देखे। ओकरा तऽ मन में किछु और चलैत रहै। आर हाँ, से तू खेत देखे नहि जो। हमर बेटा नहि जाइत रह खेत पटाबे, कहलकै बाबा पटा के चलि तऽ बलजोरी ओकरा टारि के भेजे जाउ खेत पटाबे। हमर पोता के जे लऽ जाइत रहे ने, तऽ हमरा पोता के नहि जाय देलकै ओकर ओकर महतारी। महतारी नहि जाय देलकै? नहि, बोलू नहि जाय, ओहो। वहाँ दमकल चलै है, वहाँ दमकल लग चलि जेतै धिया पुता, कहूँ दमकल के छूछा देतै। तऽ ओहि बौआ के ओकरा मन में तऽ किछु और चलैत रहै। हाँ, तऽ हमर बौआ चलि गेलै खेत पटाबे, आ हमर ससुर, हम नैहरे रहियै, हमर सास से बहीर है बड, नहि सुनै नहि छथिन। सुनै छथिन। हाँ, तऽ ओ हमर सास सब ई बाड़ी है ने, तऽ बाड़ी दिसन चलि गेलै से पत्ता उत्ता बकरी लागी तोड़े। तोड़े। हाँ, तऽ पत्ता तोड़े चलि गेलै बकरी लाने, तऽ पत्ता तोड़े तऽ बौआ सबके से बघारा में सुते छत वाला घर में। अच्छा। आ ओ झोपड़ी वाला बघारा जे है ने, तऽ बघारा में बौआ सबके लऽ एलै। कएटा बौआ के लऽ एलै? 2 गो बौआ के। कोन कोन के? दुनू लड़का के। माने कएटा, माने 2टा लड़का जे छै से पहिलुका लड़का कतेटा के छै? 3 साल के छलियै, जे मौत भऽ गेलै से लड़का 3 साल के, अच्छा। पहिलका बेटी। अच्छा। आ ताहि पर से दुनू लड़का दुनू छलै। लड़का छलै, तऽ दुनू लड़का के लऽ एलै बघारा में। हाँ, तऽ दुनू लड़का के बघारा में लऽ के आ हमर पोती कल पर चलि गेलै पानी पिए। ओहिठाम बगले में कल छलै। हमरा अपने दूरे पर कल है। तऽ कल पर से पानी पिए ने, तो हमरा पोता सबके खंडा चला रहल है दुनू पिट्ठी। खंडा चलाबे छलै। हाँ, पिट्ठी पर दुनू बौआ के ले सुतै ने आ दुनू के लात देने एके बेर दुनू के। दुनू के एके साथ में? एके साथ दुनू के पिट्ठी पर कानून एना के लात धैने हमर पोती जे कहि रहल है। अच्छा। आ दुनू के एना एना अंधुन खंडा चलाबे गरासा। क्योंकि हमर पोती नहीं सुन सकते हैं, ये इतना दर्दनाक है ना, ये हमसे भी सहन नहीं हो पा रहा है कि हम आपको कैसे बताएं कि एक माँ जो है सो अपने 2-2 बेटे को गर्दन और पीठ पर ला दे करके पघारिया से काट रहा हो। ये कितना संवेदनशील है और कितना ये डरावना है ना, ये शायद आप लोग भी कल्पना नहीं कर सकते हैं। कृपया हम विनती करेंगे कि आप लोग बच्चे को नहीं दिखाइएगा साथ में, इस वीडियो को कम से कम अपने बच्चे के साथ में नहीं देखिएगा, हम आपसे विनती करते हैं। तऽ बौआ कहलकै कि पोती हमर हमर पोती एना के धुक्का लागि के देखलकै तऽ ओकरो खेटे लगलै। ओकरो? हँ, तऽ पोती कहलकै गे माय गे मम्मी गे मम्मी गोर लगै छियौ, भाय सबके काटि देले तऽ काटि देले, हमरा छोड़ि दे। बौआ जे छै चुपके से देखैत रहै की? हँ हँ, ओ चुप कटै नहि तऽ थरथराय बच्चे पाने बच्चे- से। ओ तऽ बच्चा चिल्लाइत हेतै। हँ, तऽ बौआ पर जे खेटे लगलै कि नहि। अच्छा। से बौआ जाके ओहि हमरा दूरा से ओकर रोड पर जे भगलै बौआ चिचियाइते। चिचियाइत हँ, ओ भगलै। बेटी चिचियाइते भगलै कि चट से ओकर झोटा पकड़ि के पटकि देलकै। कते कंकालीन जे छै से हँ, आबि कऽ से पकड़ि खंडा लेने लेने कालीन के खंडा लेने रुकनी। छलैया। आ खंडा एना के लेनी आ वाह। बौआ के सीधे चुड़की पकड़ के पटकि देलकै रोड पर हाँ। आ मारलकै गरासा। देख देख बाबू भैया सब पर गरासा पूरा में मारलै। गरासा लागल छै। हाँ, देखलियै। सब- देखलियै, दिखाने लायक नहीं, हाँ। दिखावा लायक नहीं छै। तो गरासा जब मारे कि नहीं से बौआ जे चिचियलै हाँ। कि ताले में औरत सब जुटि गौआ के- गेलै। गाँव के औरत हाँ, सब जुटि गेलै। जुटि गेलै कि सीधे गरासा पटकलक। हाँ। आ गरासा पटकि के बोलू भागै ले जाइत रहै, एगो गाछी पर चढ़ि गेलै आ गाछी पर चढ़ि के अपन ओढ़नी उतारि के गाछी में फसरी पर फसरी लगबे लगल है। हाँ, गाछी में। अपने ओढ़नी से? अपने ओढ़नी से। अच्छा। आ तब ओहि अंग से फेर फसरी नहीं लागल, ई ड्रामा करे कि की करे, फेर वहां पर से उतर के आ भागल जा रहल है थाना पर से। फेर तब समाज सब खेहटलक, हमरा फोन कैलक हमरा गांव के लोग से पोता के काटि देलकौ हँ, तऽ आबे ने। काटि देलकै तहन? हाँ, तऽ हम क्या कही क्या पोता के काटि देलकै? दू गो पोता के, पोता पोती सबके काटि दुनू के देलक। काटिए देलकै ओहिठाम? हाँ, तऽ बौआ तौआ हॉस्पिटल में एगो एकटा जे भरतै। छोटका छै से हाँ, मासूम जे छै से छै। हाँ, आ बड़का के ओ जे तऽ छै अखन तऽ स्पॉटे खतम। ओकरा कतेक माने गर्दन के काटि देलकै पूरा? हाँ, पूरा गर्दन के दुनू बौआ खूने में से डूबल रहे। दुनू बौआ के खून के चुरचुरी देते खूने में बघौरा में डूबल आ समाज सब बोले तऽ बौआ सबके खून में से निकालि निकालि के जेना पानी में से छानी तेना देख सकते हैं ई दादी निकालि की क्या निकालि के हालात बौआ है। के चौकी पर पर रहलक अथी में कऽ कऽ के आ तब ई दुनू बौआ के लऽ के भागल। आ तब हमरा फोन कैलक तऽ हम दौड़ल, तब समाज सब जे ओकरा पकड़ि के लायल ओतऽ से, तब ओकरा बान्हि के रखलक, ताले थाना अयलै, थाना अरेस्ट कऽ के ओकरा लऽ गेल। लऽ गेलै? हँ, थाना अरेस्ट कऽ के अच्छा। ओकरा। एहि दुनू बौआ में दुनू बौआ के जे देखलियै, बड़का के अहाँ देखलियै कि नहि? कनिके अयली तऽ हम बेहोश भऽ गेली, गिर गेली, हम बौआके बढ़िआँ से नहि देख पैली। कही जाइ ऐसे ई गर्दन पूरा काटि के उतारि देने, हल्का यहाँ पर लागल। कनिके लागल रहै? मांस रहै लागल। कोन चीज से काटलकै, कोन चीज से? गरासा से, जे कुट्टी कटै ते गरासा से। ई खंडा कतऽ रखने रहै? गरासा रखने रहै की? गरासा कहै छी ने, हम गिरहस्थ आदमी जादव छी तऽ माल जाल रखने छी तऽ। कुट्टी काटे वाला जे गरासा होइ छै से? हँ, वही कुटकट्टा गरासा से बौआ सबके उड़लकै, वही गरासा से बौआ सबके उड़लकै। ओ अंकित ऋषि पोता हमर दुनिया से गेलै। देख सकते हैं, एक दादी अपने पोता के लिए इतना ममता रख रही हो तो एक माँ कैसे निर्दयी हो जाएगी? कहीं कोई ना तो कोई कारण रहा होगा, चाहे प्रेम प्रसंग का मामला हो, चाहे कौन सी ऐसी परिस्थिति आई है जो दो दो बेटे को जो है अपने ही हाथों से पघरिया से काट रही थी। उड़लै ऋषि अंकित पोता नहीं हमर आब बेटा। पोता के बड़ खेलबै छलियै ने? ऋषि अंकित पोता नहीं गया, हमरा ट्रैक्टर कीन दिए के। की कारण छलै काकी? हम नहीं देखे यार, सब कहै छलियै बहिनो से प्रेम कयने है। प्रेम कयने छलै? अहाँ सबके कहियो एहन अनुभव नहि भेल? ओकर बहिनो अबै छल माही वाला, देखै छी दंग भंग हमरा कऽ दै छल। हमरा कहे कि तोरा घरमे हम बैठ के चाली चूड़ा कहबौ आ तोरा मुलुर मुलुर तऽ कहबौ, ओकर बहिनो कहे। बेटा सबके काटे के की कारण छलैया? ओ प्रेमे कथी- केलकै तऽ ओहि बेटा सबके छोड़ि कऽ चलि तऽ जैतै बौआ ने। सबके हमरा लग छोड़ि दितै, ओ अपन चलि दादी जैतै। पोसि लितै। हम अपन पोसि लितै। पोसि लितियै ने? बौआ के हम पोसि आइ अहाँ लितियै। हॉस्पिटल में ओकरा इलाज करा सकै छी, ओकरा जिंदगी भरि पोसि नहि सकै हम छलियै। भीखो मांगि के बौआ के पोसि लितियै हो, हम भीखो मांगि के बौआ के पोसि। बहुत ही दर्दनाक स्थिति है। रात में जिस प्रकार से एक निर्दयी माँ ने अपने ही बेटे को पघरिया से खंडित कर दिए हैं, ये बहुत ही शर्मनाक घटना है। ऐसा घटना मैं पहली बार देख रहा हूं, शायद आप लोग भी ऐसा घटना पहली बार देख रहे होंगे, जहां दो दो बेटे को एक साथ एक ही पघरिया से छकर दी हो, पांग दी हो। ऐसा पहली घटना है। और जब दूसरी बच्ची जो बड़ी है उसे कहती है कि मुझे छोड़ दो, भाई सबको काट दिए हो, उसके बाद उसको भी पकड़ करके जो है गर्दन को उसी पघरिया से काटने का प्रयास की है। ऐसी घटना मिथिलांचल को कलंकित करने वाली है। चाहे प्रेम करना ही था ना तो वो बच्चों को छोड़ के जा सकती थी। साथ में इस वीडियो को इसलिए ज्यादा से ज्यादा शेयर कीजिएगा ताकि वो निर्दयी माँ के बारे में लोगों को जानकारी हो कि कैसी ये कलयुगी माँ जो है एक दो दो बच्चों को जो है अपने ही हाथों से पघरिया लेकर के खंडित कर दिए हैं।